एते बेर भऽ गेलै बाप रे बाप। अबैत अबैत एकदम से बूढ़ शरीर, की करबै। हमर बहिन तऽ एकदम तऽ कहैत हेतै एलै कि औतै कि नहि औतै, लेकिन की करबै, हिनकर भौजाइए हमरा नहि मानै छलै। बूढ़ जे भेल आब आबै लए सकबै गे। रूप सुनै एलो भैया। अरे बाप रे बाप। देखी देखी देखी, हम तऽ कहै छियै बैसिए मे अखनी देर हमरा ए, मुँह से की कहबो गे तार दाइ। उठैया। राखै अछि ना, राख। अरे बाप रे बाप। एते भारी एह, तोरा एकटा मोटरसाइकिल नहि रह छोड़ा के कहै तऽ अपने तऽ दुआरि पर रहे रह पहुँचा पहिले। दे। रह रह पे। अरे बाप रे बाप। बैठ बैठ बैठ। अरे पंखा तंखा नहीं हो लो। हम पानि नेने आबै छी। आ जल्दी आ। अरे बाप रे बाप, की कहब, ई बहिन भाय बहन के रिश्ते एकटा एहन अनमोल छै जे एकर फर्ज अदा करैत करैत हर भाय और बहिन के पहिने चप्पल खोलि ले ओतऽ ओ। गोड़ धोइया। आह, एके पैर धोइ लै छियौ धिया। हाँ। पैर धोइ लै छियौ। एते दूर आइए तऽ सिटीए से गे दाइ। धोला गोड़। हाँ, पैर धोइ लेलियौ, लेकिन अब जल्दी कर, भूखो लगल छै। कहै छी मोटरसाइकिल के बात तोरा मालूम नहीं हो। आ बौआ के कहितो एते भारी लेल ह बूढ़ आदमी कनि हमरा दे या। अरे बौआ के तऽ दुईटा बहिन, जेना हमरा दुईटा बहिन तेना बौआ के दुईटा बहिन है आ ना। अबरी के एते लेट लगल? ई 10 बजे आबै हे छल, 12 बजा भगवान। देल। अरे तोरा नहीं मालूम छौ, तोहर छोटकी बहिन के दुलारू छौ। हाँ से आ तऽ ओ छौड़ी भौजाइ बड़ी तिल बिखनी छै। हाँ। तुरन्ते रुसि जाइ छै। भौजाइ कह के पहले बते जा दैया की बुझे सुझे वाली छै। ए, हाँ। आ ठीके छै, भाना गेल। हँ। अच्छा अच्छा। ओ फूलि कऽ एकदम कठ बेंग भए जाइ। घोंघरो हो जाए। छौड़ी परसू फोन केना रहे हमरा। हाँ हाँ, केना? हाँ। अच्छा, और सब सब समाचार ठीक अच्छा ना? ले भैया, पहिले बैठ। भैगना और के केना की छै समाचार? सब ठीक छै भैया, तोरा कृपा से, दया अच्छा मजा भगवान से के कृपा सब भगवान नीक के छै। मालिक के कृपा से। एकटा बात बुझलह? जी। एकटा बौआ जे छला ओतऽ हाँ। विदेश में, हाँ। बड़ बढ़िया काम भेलै हन। आ लिखनदारी में भेलै। जय गुरुदेव स्वामी, जय रह, पानि सत्यनारायण लेने आबै स्वामी। छी। आहा, लाबऽ जल्दी। की करियो, कहै छलियै गुरुमुख नहि हेबै। जहिया से गुरुमुख भेलियो ने तहिया से दही चूड़ा खाइत खाइत एकदम से आवाजे कम ओते भेल। बूढ़ भेला दही चूड़ा नहि खइहक, खराब करतौ। अच्छा अच्छा, ठीक छै, ले के जाय। की कहबो भैया? हाँ हाँ, कह ने। तू एकटा भरदुतिया के जे गीत गाबने रह से हमरा कहियो कहियो सुतलो में मन पड़ि आहा। जाय। एकटा वएह कहत, बिसरि गेल। अच्छा अच्छा अच्छा, आहा हा हा। एकटा गीत कहत। अच्छा। तब जलधार करबै। ठीक छै, हम गबै छियौ। अंगना बहार बहिनी चौका लगावे, निज भर दुतिया के दिन यो। देहरी पठार बहिनी बटिया निहारे, अही बाटे औतै भैया मोर। भैया हो। मर जब तो है तो के हेतै देहरी हमरा लग? पठार बहिनी बटिया निहारे, अही बाटे औतै भैया मोरियो। और बहन की कहै छै दिया? हमरा न चाही भैया तोर संपत्तिया, बरस में एक बार जुड़ाब मोर छतिया। हमरा न चाही भैया तोर संपत्तिया, बरस में एक बार जुड़ाब मोर छतिया। रची रची बहिनी खाना पकाबे, तरुआ तरैये तिलकोरियो। देहरी में ठार बहिनी बटिया निहारे, अही बाटे औता भैया मोरियो। भैया, नहि गाबऽ ई गीत, बुझलह? हाँ। छोटकी के भाय नहि छै ने। हाँ। तू जे गाबै छै ओकर छाती फाटे छै, कानै छै। आहा हा हा। बुझलह? अच्छा, ला बहिन। ओकर छाती फाटे छै। अच्छा, नहीं कर दे, छाती फाटते हे। सबके भाय एलै। बहिन हे, हम तीनू तीनू के आत्मा जुड़ाबऽ के लेल छी। जिया बाबू जिया। छोटकी के छाती सारा। कोटि कोटि प्रणाम। की सब नेने आयल छै भैया? बहुत चीज नेने चो दिया हे। तोहर भौजाइ जे छौ ने तोरा मालूम छौ ने ओ तऽ हमरा एकदम से हलचल मचा कऽ आब बौआ विदेशमे रहै छै ने ओतऽ से पठा देलकै जे दैयो लए पठा देलकै छओ पीस साड़ी भेलै एकदम 5-5 हजारके साड़ी। बौआ हाँ एहिमे खोली ने देखी ने हर भी चीज छै बुझली कहै छियौ आ सब कहलकै जे हमर अतऽ निकाल चौका पर नहि निकाल अतऽ निकाल। बाबू जा रहल छै ओहिठिना तऽ पुतोहुओ सब ले तोरो ले देखै छ ने हे ई ला रख। अरे बाप रे बाप। हाँ एहिमे सबके साया साड़ी ब्लाउज सबके छै तीन दुनू दियादनी ले। बाप रे बाप भैया हाँ 10,000 तऽ हमरे में खर्चा भए गेल भौजी के। 10,000 के बात कर छै एहिमे साया केरा साड़ी छौ। ब्लाउज एहि सबमे देखै छै ने जेठकियो ले छोटकियो ले। गोर लगे छियनि मामा। हाँ जीवित रह। गोर लगे छी मामा। जीवित रह बाबा। मामा जी। बासन भगवान बनाबो। सदा कल्याण रखे एने हरा भरा लाथिन रखे। ने, माय ई सब- के सुनथिन ने मामा जी। हाँ। सब कपड़ा लत्ता हमही साफ उफ करै छी, हम हमरे जे छै से रखै ला दै छथिन, एने लाथिन ने। अच्छा बुढ़िया चेक बोलो करियौ। नहि पड़ै छै। लाथिन ने मामा जी। हाँ। ऐ एना ला ने कहै छौ। मामा जी, ऐ माय मामा। हमे रखै ला जाइ छियनि, सुनथिन। जरलाही जरलाही नहि तन छोटकी लए आयल छै हमरा लग तोहर भाय अपने लए कऽ आयल हेतौ। देखै केना छियै सब केना चीज केलकै नुआ बस्तर। सब चीज देने है तोहर भौजाई एकदम बरस तरस ई सब की चीज कहै देने है। छथिन छोटकी के जे छै से एहिमे भाय नहि साजा छै। या बोलो छौ। ओहि भाय डाही ला जे छै से पूरा किछो नहि सेट। देथिन। देबै। ई भरदुतिया ए, पाबनि के साड़ी कनिया, छियै। ना। तोरा कहना नहि आबै छौ कोन पसन्द छै से लए दे तू। गे माय। नहि हे ई लए ले तोरा पसन्द हेतौ। कहै छौ मामा की ओ छोटकी लए लाबलियै ओकरा भाय नहि छलै। ई तऽ तोरा केना लए। नहि देबै। आ ई तऽ इहो लेबऽ तऽ हैया लए। हाँ। जा। जा बेटा जा। हे ई लए ले। एहिमे हैया साजा छ हैया सेटे लए के आयल छै हैया एहिमे ब्लाउजो छ। हाँ सेट। सब चीज है द। माय कहियो ला ले। हमर भाय कोनो गरीब छै आदमी बुझले राख ने तोही। भगवान हमरा माय, कोनो चीज कमी भरदुतिया के जे छै से पाबनि के साड़ी भेलै ई शुद्ध भेलै आ ई भाय नहि छै भाय डाही के साड़ी किया अहाँ देबै ये? तोरा अपने ई बात भाय लए नहि बाजऽ। सुनथिन। ओकरा की एहन बात करियै? नहि बाजऽ। माय, हम आ किन्नो नहि छै से हम देबनि हिनका। सबसे अगर बड़का ई हमारे परिवार में हम भेलिए सबके मामा। नहि, गोटा भगिना अगर के हिनका मामा, पेन्है के गोटा छै अरे तऽ जर लाख मम्मा छोड़िया के कसम एलो भेलियै। कि नहि एलो? ला एलो। सुनथिन। हला पकड़ तू काने छ कथी? ज्यादा दिन वगैरह नहीं ला ना, ला ना, नहीं, ला नहीं, ना। तोरा ला लेके एलै मामा हमरा पकड़म तू ला काने ना। नहि। नहीं लेबे। ला। अधीर नहीं हुआ ना, ला ना। ला ना, मामा कहै छै ला ना। नहीं लेबे, छोड़ दे दिन ज्यादा दिन। पकड़ ना तू। ओकरे बात में अपना पड़ै छौ। भाय के तऽ खेलकै भाय अहिना डाही। अहिना बात ला। बात करै छै। कहलकै कि अपना जरलही के भाय एलै कतौ कुछो ना लए कऽ। हाँ। हमर पुतोह कानै या छोटकी की करतै भगवाने वएह दुख देलकै हमर पुतोह के तऽ भगवान लग से लाबतै। ए छोटकी दैया। चल, देखी। कत्ता रे तंगनी सब ताकै छौ खा कऽ। चल। या ना तऽ नाता नहि लेबही अभी दा। चल। चल। या मुर्गियो बना ले जा नहि खा। कथी लए कानै छी तू अहाँ के दा? आज हमरा भाय दिए तऽ हमरो मान दिए ना। हे भगवान, लेकिन हम तोरा कहियो बहिन नहि काटलियो हो, बहिन जकाँ नहि मानै छियौ। आबिते आबिते तोरे खोज करै छियौ, कथी लए कानै छी दा? तोरा जते हमरा या कहै छली पुतराई बेटी। चल तोरो जे दिन ते दिन भगवान जतै। हले, हले, चल। हे भगवान के घर में देर छै अंधेर नहि छै। भैया, तू तू नहि चराक निकाल, चराक भैया, नहि ना। फाड़ दैया बुझली ने। भाय के बदला में भाय छियौ या। या तू एतऽ। हे बुआ तू अपन बहिन के समझा के दिह। ई ना, जा ना, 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 काम, या नहि तऽ अपन काम कर ने तू अली, मैं के राखबै सब। राख, मैया, हाँ। राख। या दिला, या। ला, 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 ला। रातमा कथी लए तोहर झा रहै छौ के? जते हमरा एलो सब रहैत तोरे बा। देबै। चल, लता। भैया, ई तऽ ई की लड़े करै छौ। छी अहाँ? चुप न दैया तू, तोरा सबके नहि बुझै छी। देखै छ बौआ केना केना तोहर बहिन देखी तऽ बोलै छ। कानैत कानैत आँखि में फुला लेलकै। या, ना काने तो। या, अपना भाय के तऽ खेलकै आ दोसर हे भाय से हमर अपना बहिन एना बजै आ छी। चुप बात। दादी नहीं, नहीं। केहन आ चुप बात बजै ई बात एकदम से। ए, कथी लए तोरा हमर भैया छुड़ा गेलै। हमरा तऽ हमरा भाई रे दुख देना छै तऽ लोग तऽ नहीं कहता है। यार तोरा हम भाय के बदला में भाय छौ, तू कथी लए आत्मा छोट करै छी या? तोरा हम कहै छियौ ने, हम नहि छियौ तोहर भाय, ओकरा से की कहै छै, कहै छै, छोड़ि ने दे। ना तऽ भैया, अथी एकरे छै। टेंशन है। बुझला? आज आइ हमरा भर भाई दुपिया छै, भरि दिन कानिते छै, घरे से कानै छै, भए गेल। आब कानही नहि, से हम कहि दै छियौ, कानै छी तऽ हमरो भीतरी चराक चराक उठै। दया, आब आँखि से तू एको बूंद लोर नहि खसौ, नहि तऽ हमरा जे छै से नौता नहि दिअ देबै। भाय भैडाही के अपना भाई के खेलके हन आ हमर एक एकटा भाई हमरा भाई के देखला अपन खेलक। बहिन के शरीर देखला देखला ई ई बात निमन वाला बात भेलै कह कह निमन बात भेलै ई निमन बात भेलै भैया और बाप- तू ओकरा जे छै से नहि खाओ नौता दहो आ नहि ओकरा से बात करऽ ओ अपना भाई के खा गेलन भैडाही नहि हमरा कानऽ। भाई के खाय लए नहि कानऽ ना। विचार नहि दुनिया में सब लोग भाइये छै ए हमर बहिन जब तक जिंदा छै हमर पहले हे जब तक भगवान बचल हम कोन गलती केलियै जे हमर बया नहि देलक एतऽ या तऽ तू तोरा एहन विचार गेलो केना के मोन मे केना के दिमाग मे ढुकलो तोरा बहिन के एक रति दर्द नहि छै राम हमरा कहन दे एकटा तहु भगवाने ने नहि एकटा हमहूँ जानता। बिहार के तहु पर सबसे गौरव वाला बात छै तू एकटा नहि औरत कानऽ, छी। चुप। औरत के जज्बात के तू नहि बुझली तऽ तू नहि कोनो कानऽ, औरत चुप। छियै औरत भगवान क्या के- प्रकार के नहि, छै नहि, माइयो होइ छै औरत बहुलो होइ छै औरत आ बहिनो होइ छै औरत लेकिन तू एकोटा कर्तव्य पालन करै छी अखनी बहिन के कर्तव्य तोरा याद छियै ओकरा चौका पर से हमरा उठा देली ओकर आत्मा केना होइ छै थारी छीन लेलकै पान सुपारी छीन लेलकै जकरा ठीक भाय भेलै नहि रहै बच्चा। छै ने मौसी के बेटा ओकर बेटा के ये के नाता लै छै लेकिन हम अरे तऽ ई तोहर पाग छियै अपन रखलहक तू भाई के पाग रखलहक एना एना करबी तऽ हम नहि एबो तोरा भाई के दरवाजा पर। मर्यादा रखलहक भैया अहाँके हम प्यार पकड़ै छी एहन बेइज्जती करबी तऽ रहलै आबै वाला अंगना भैया हाथ जोड़ कऽ कहै छी अपना में बौआ हम नहि- ककरा न की होइ छै अनजान में है, हाँ? लेकिन एहन एकरा आत्मा नहि ने चंडालनी के रखना चाही भैया हाथ जोड़ कऽ कहै छी अहाँ नहि जाउ हम अरे अनजान बाप में रे। आबि कऽ जे छै से हम एकरा हम भाई डाही कहू पीती हो लेकिन अहाँ हमर बहिन छी जेहने हमर भाई तेहने अहूँके भाई छी एको रति की सिखाना छै बहिन हाँ, के कह। या जा, या। आउ हमरा नहीं जे छै से पता रहे भैया ते अनजान में आबि कऽ जे छै नहि से गे दाइ। मारि देली। अपन बहिन पाप के होइ छै आनकर बहिन तो ई गेल रहा ओकरा देखै लए तऽ हम पुछबो न करतियै अरे की करबै ई बात बुझलियै तू कहला दाइ गे हमर पहिले तोरे से नाता लेब। हमर बात राख गे दाइ बात राख दे एकरा हम पुछबो न करतियै हमरा संकरी कते छाती फाटि गेलै दियौ नौताया जू तो सुंदर भैया यौ दियौ नौताया जू नमस्कार देखियौ हमरा दुइ गो पुतोह एगो पुतोहके छोटकीके भाय नहि छै आ जेठकीके भाय खैर छूछ आ भर्ती तऽ फड़ि गेलै ने आ ओ एलै आ दुनू टाके पहिनेसँ माकस जे हमर भाय छै तऽ नाता नहि लिअ देबै ई ई बात अपना मिथिलामे कोइ नहि करब करबो नहि करब ई बात सुनबो नहि करब ओकर भाय एलै तऽ पहिने एकरेसँ नाता लेतै ओकरा तऽ भगवाने ने ओकरा भाय देलकै नहि छलै आब कहू हमरो भाय एलै आ जेठकियोके भाय एलै ओकर छाती तऽ गेलै फाटि हम तऽ सब चीज समझा देलियै पुतोहुके आ खैर ओकरे आरके हेतै वएह सब खेतै पीतै ओहिसँ की हेतै तऽ तेना नहि करब हमरा जकाँ अपन मिथिलामे कनि मनोरंजन खातिर मात्र ई हाँ। वीडियो बनेलियै अपने सब देखू आ मनोरंजन समझ के विशेष हाँ तऽ ऐसा नहीं जैसे लेकिन भाई अपना सबके होइ छै। मिथिलामे ई बात सब नहि होइके चाही मिथिला नहीं पूरा दुनिया के बात रखू पूरा विश्व के आ बात ई मैथिली खुशी के तरफ से अपने सबके उपहार के रूप में हाँ तैयार भेल। आ नीक लागे तो एहिमे कमेंट जरूर अहाँ सब लिखबै लाइक करबै शेयर करबै और जरूर कमेंट में लिखबै जे कि आगे से हम सब और अहू से नीक नीक वीडियो अहाँ सबके लगे आ लेल करब आ देखल करबै नमस्कार।